महोत्सव के मांगलिक मेला में दरभंगा जिला के कुशेश्वर स्थान प्रखंड अंतर्गत पिपरा घाट से भुइया के बीच कमला नदी के उड़ाहीकरण के लोकार्पण माननीय यशस्वी जल संसाधन मंत्री, लोकप्रिय मंत्री जिंदाबाद, संजय झा जिंदाबाद, मिथिलांचल के विकास पुरुष जिंदाबाद, मिथिलांचल के विकास पुरुष जिंदाबाद। क्षेत्र में विकास के बयार बहावे के लेल करू। जब मिथिलांचल में विकास बहावे के लेल आज सतत प्रयास छी कुशेश्वर स्थान के जनता, हम श्रीमान के एक बेर आवास पर गेल छलियै, हम कहने श्रीमान कुशेश्वर स्थान के जनता तऽ अहाँके संगे छैहे। लाल की जय हो, नंदलाल की। आए संजय जी के नाम मंत्री जी के मान प्रतिष्ठा को बढ़ाते हुए अब आने वाले समय में 2024 में साथियों लोकसभा का चुनाव होने वाले हैं और आप लोग यहाँ से, यहाँ जो क्षेत्र जो है कुशेश्वर स्थान विधानसभा हमारे माननीय मंत्री जी के ही संसर्ग में है, इसलिए दो जिला का अध्यक्ष भाई गोपाल मंडल जी, अहाँके लोकप्रिय युवा विधायक श्री अमन भूषण हजारी जी, हरौली के मुखिया राजीव कुमार झा जी, जदयू प्रखंड अध्यक्ष राजकुमार राय जी, कुशेश्वर स्थान पूर्वी के प्रखंड अध्यक्ष राजेश राय जी, सुभाष चौपाल जी, जिला महासचिव कमलेश मंडल जी, जिला के उपाध्यक्ष अबू खैर साहब, बादल सिंह जी मुखिया, औरों मुखिया है सर, मुजीब साहब को भी मैंने देखा था यहाँ। हाँ, अन्य लोग भी तो मुखिया में छथि, पिंटू जी, बहुत लोग बाय नेम जिनका नाम सुने तो चेहरा से तो हम 90% लोग के चिन्है छी। कुशेश्वर स्थान में हमर जल संसाधन विभाग के मुख्य अभियंता नंद कुमार झा जी, कार्यपालक अभियंता ड्रेनेज डिवीजन साजिद इकबाल साहब, जते लोग एहि कार्यक्रम में छी, हमरा बहुत प्रसन्नता एहि दुआरे भेल कि हम अमन भूषण हजारी के चुनाव के प्रभारी रहिए और प्रभारिये नहीं रही, हम 20-25 दिन लगातार हमरा लगैया कि हम भोर के निकले छलहुँ अपन गाँव से, झंझारपुर से। कोनो दिन नहीं एहन हेतै दुर्गा पूजा सहित जे हम डेली कुशेश्वर स्थान नहीं अबै छी। और बाद में हम तऽ किछु एक दू दिन हरौली गाँवो में रहलहुँ, राति अहीँके गाँव में रहलहुँ चुनाव के। समस्या देखैत रहिए, लेकिन नजदीक से देखै के मौका चुनाव में भेटल। हमरा याद है जे मुख्यमंत्री जी का चुनाव से किछु दिन पहले हम सब कुशेश्वर स्थान अनने रही और ओहिठाम हम सब मोटर बोट से हुनका देखेने रही पूरा पानि के स्थिति। और ओहि चुनाव से पहले हम सब कमिट केने रही। हम एहि दुआरे खुलि कऽ बात करब, इहो ध्यान रखबाक चाही कि अमन भूषण गुजार जे गलत रहे, अमन भूषण हजारी, इनका वोट कते भेटलै, कोन बूथ पर कते वोट भेटलै। काज के तऽ डिमांड हेबाक चाही, बिल्कुल सही छै, लेकिन काज और वोट में कोनो मतलब होइ छै कि नहि होइ छै? अपन आत्मा से वोट पूछबाक चाही। रोड का डीपीआर बन गया, अच्छी बात है। रोड बनना चाहिए, अच्छी बात है। नाला बनना चाहिए, अच्छी बात है। क्या वोट के दिन ही बात सब याद रहता है काम का? ये भी ध्यान रखना चाहिए कि वोट के दिन जब हम वोट देने जाते हैं तो हमारा आत्मा क्या कहता है उसे। हम भी तो देखे हैं कि बूथ वाइज क्या वोट मिला है, बूथ वाइज किस गांव में किस बूथ पर क्या वोट मिला, वो भी तो हिसाब हम लोग देखें। राजनीति करते हैं तो हिसाब ही रखेंगे। देखे ना हिसाब, किस बूथ पर क्या मिला। और जो वचन दिए उस समय, यह महत्वपूर्ण बात है, वचन दिए थे कि बाढ़ से, के प्रकोप से निजात दिलाने का प्रयास करेंगे। कोशिश करबै एहि बाढ़ि के निदान करे के। बिहार में कुशेश्वर स्थान का मतलब बाढ़ि। ककरो से पूछतिए बिहार में, ई बाबा के नाम याद अबै छलै आ बाबा के बाद लगै छलै 6 महीना बाढ़ि रहै छै। 1 साल 2 साल पहले तक या बुझै छलै कुशेश्वर स्थान के बारे में। और जे काज हम सब फुरिया में करेलिए, हम तो अपन फेसबुक पर फोटो डाले थे, कितना लोग देखे आप लोग। डाले थे फोटो रात में जब लाइट जलता है फुरिया में। भाषण दे के चले जाना एक बात है कि हम आपको भाषण दिया, गाड़ी में बैठ के चले गए, जमीन पे काम उतारना वो चैलेंज, और ये करके हम लोगों ने दिखाया है, आपके करके दिखाया है। रोड बनते ओहि काल में जाति देखै छै लोग, हम जाति के वोट देबै कि रोड पर सब चलै छियै, बाल बच्चा स्कूल में पढ़ै लए ड्रेस भेटै छै, ई साइकिल भेटै छै। ताहि काल में नीतीश कुमार कहै छथिन कि हमरा वोट देलक हन तकरे साइकिल देबै। तो वोट काल में कहा नहीं ध्यान रहता है? क्यों नहीं ध्यान रहता है कि हमारे बाल बच्चा का भविष्य कौन नेता ठीक करेगा? सोचबाक चाही ना कि हमर बालो बच्चा का भविष्य के ठीक करत, के बाढ़ि से निदान करते, केना हमरा बिजली भेटैया, केना सड़क ठीक भेलै। गोपाल जी कहै छलै केना स्कूल ठीक भेलै। एखने देश में सबसे बेसी बहाली, देश का सबसे पैघ बहाली, 1,70,000 मास्टर के बहाली बिहार में भऽ रहल छै। बुझल छी नहि बुझल? देखै छियै ना? आ बिहारी बहाली कऽ रहल छै बीपीएससी। हम सब अपने सरकारी स्कूल में पढ़ने छी, सरकारी स्कूल में पढ़ने छी, सरस्वती स्कूल, एमएलए एकेडमी दरभंगा। मास्टर का देखिए मैथमेटिक्स का तो बड़ा इज्जत से देखिए, फिजिक्स का देखिए तो बड़ा इज्जत से देखिए। तो ई मास्टर है, माने लोग के लगे सीएम साइंस कॉलेज में पढ़ लेलहुं इंजीनियर डॉक्टर बन सके छी। है की हाल भऽ गेलै स्कूल का? आब जे नीतीश कुमार बहाली कऽ रहल छथिन आ गरीबे के बच्चा पढ़ै छै सरकारी स्कूल में, आब जे बहाली कऽ रहल छथिन सबटा मास्टर जे आब हेतै 1,70,000, देश के एक नंबर मास्टर सबके बहाली भऽ रहल छै। याद करबै हमर बात, एक नंबर मास्टर सबके बहाली भऽ रहल छै। आब ओ मास्टर जे पढ़ाई करतै तऽ अहीं सबके बाल बच्चा जे स्कूल में पढ़ै छै, देखबै पढ़ाई में कते आगू जेतै। तऽ काज करे वाला के हम एहि दुआरे कहलहुँ साथ देबाक चाही, कियाकि सिर्फ नेते टा नहि गड़बड़ होइ छै, नेते टा नहि गड़बड़ होइ छै। चुनाव काल में जे जनता छै ओकरो ध्यान देबाक चाही कि काज करे वाला के संगे ठाढ़ छी कि नहि, कियाकि अहाँके हाथ में न्याय अछि, अहीं न्याय कऽ सकै छियै, अहीं के हाथ में ताकत अछि, अहीं नीक बेजाय सोचि सकै छियै कि बिहार ठीक केना हेतै, कि दरभंगा ठीक केना हेतै। कुशेश्वर स्थान के बाढ़ि ठीक भऽ सकै छै तऽ बिहार में किछो ठीक भऽ सकै छै। हम तऽ से बुझै छी, किछु ठीक भऽ सकै छै। मुख्यमंत्री बोलते थे कि भाई हम जब हेलीकॉप्टर से भी जाते हैं आ कुशेश्वर स्थान के को ऊपर से देखते हैं हेलीकॉप्टर, ये तो लगता है कि कभी इसमें पानी खत्म ही नहीं होता। उनकर शब्द छियै। जिस दिन आए थे, कितनी बार वो खगड़िया मधेपुरा यही रूट है हेलीकॉप्टर के जाने का, अब बोलते थे कि अब खत्म ही नहीं होता। ये तो मेरे लिए भी चैलेंज है कि नहीं, कुशेश्वर स्थान के बाढ़ से निजात और बाबा का आशीर्वाद छै। आइयो सावन चलि रहल छै, बाबा का पूजा कऽ के अहाँके बीच में लो। हम तो बाबा के माने वाला आदमी छी, हम तो बाबा के माने वाला आदमी छी। जे बाबा का आशीर्वाद से जे ई काज भेलै हँ, तऽ हमरो लगैया जे बाबे के आशीर्वाद छलै। साधारण काज नहि छलै ई, साधारण काज नहि छलै। ई कहने हम बाजि के चलि जेबै से एक बात छै, लेकिन आइ जे ई निदान भेलै, हम हमरा अपना पर्सनल आत्मसंतुष्टि तते भेल जे कतेक लोकके जीवन मे एहिसँ सुधार भऽ जेतै। शायद बाबा हमरे कार्यकाल में जे मुख्यमंत्री हमरा जवाब दही देलथि एहि विभाग के, हम तऽ इएह मानै छी जे आस्था मानिए भगवान, हम तऽ इएह मानै छियै शायद हमरे हाथ से ई काज बाबा के करेबाक रहै छै। ई विभाग के हमरा ई मुख्यमंत्री हमरा जवाबदेही देलथि आ ई काज केलकै। राजनीति ताजनीति से कर नहि, हम तऽ एहि दुआरे रिमाइंड कऽ देलहुँ जे काज करे वाला के संग दियौ। हम ई नहि कहै छी जे हमरे दिअ कि हिनके दिअ, लेकिन अपन आत्मा तऽ गवाही देत अहाँके कि सही गलत की छै, के काज करे वाला छै, के काज करे वाला नहि छै। और एकर निदान भेलै एते पैघ बाढ़ि के। एखन ई सतीघाट राजघाट वाला रोड के कहले पर क्या बेर अमन भूषण हजारी आबि कऽ हमरो भेट कऽ कहले, ओ गलत जे रहे एजेंसी जे काज ठीक से नहि करैत रहे। लेकिन एते बात जरूर छै जे हमसब लागि कऽ बेसी फाइल तऽ हम नहि लऽ कऽ जायब, लेकिन सतीघाट राजघाट रोड के निदान आ रास्ता निकलि जाय ओकर प्रयास पटना में जरूर जाकऽ हमसब करबै। एकर मेन लिंक के रास्ता छै। और ओ जे 20 दिन 22 दिन हम रही ओहि चुनाव में, और अहाँ सब आशीर्वाद देलियै, अहीं के आशीर्वाद से जीत गेल। अहाँ सब विश्वास के, अहाँ सब विश्वास के लिए जे, जे कहलहुँ से बहुत हाईलाइटेड चुनाव रहे। अहाँ सब विश्वास के लिए हिनका जीतेलियै। हमहूँ सब आपन तुरंत बाद हम मुख्यमंत्री जी कहने छियै, हमरा लग एके महीना के अंदर मुख्यमंत्री जी कुशेश्वर स्थान एलखिन और ये काज एतऽ पूरा भेलै। और आइयो हमको लगता है कि इसका जो हम लोग उद्घाटन किए हैं, ये आप पूरा इसका 12 किलोमीटर का उड़ाहीकरण किया है। इसके बाद हम लोग चलकर वहां देखेंगे भी 10 मिनट में क्या काम हुआ। दूटा बात ई तो भेल कुशेश्वर के बात। और हमरा सबके आइ तऽ अध्यात्म वाला ट्रैक पकड़ि लेने छी। हमरा सबके भगवान किया कहै छै जे ताकत भेटै होइया कि डबल ताकत भेट जाए, कियाकि जे ताकत भेटा ओ जनते के बीच में काज कऽ कऽ ओकरा उतारि दिए, से मतलब होइ छै ताकत। हाँ, वएह जे भेटा ताकत बहुत सफर केलकै बिहार आ मिथिला के लोक। एखन हम बाढ़ि पर कहला बहुत सफर केलकै, बाढ़ि के निदान भऽ जाए संभव छै जे कुशेश्वर में भऽ सकै छै तऽ पूरा मिथिला में भऽ सकै छै, सिंचाई पहुँच जाए, सब प्रयास हम सब कऽ रहल छी। लेकिन अहूँ सब बुझै छियै बाढ़ि अबै छै नेपाल से जे नदी अबै छै ओहि पानि से, चाहे कोसी होइ चाहे कमला होइ चाहे बागमती होइ, सब नदी एतऽ से अबै छै। नेपाल दोसर देश छै, नेपाल में हाई डैम बनि जेतै तऽ कंट्रोल पानि एतै बिहार में और सिंचाई के सुविधा रहत, बाढ़ि नहीं आयत। अहाँके बाढ़ि के मतलब की भेलै जे अहाँके पानि तऽ चाहबे ने करी, सिंचाई के पानि एतै, लेकिन हाई डैम नहीं बनि रहल छै। 2004 से ओतऽ ऑफिस खुलल छै, 2004 से 2004 से विराटनगर में ऑफिस छै खुलल, हाईडैम बनेगा, कोनो काज हाईडैम बनेगा ऑफिस 19 साल 20 साल भऽ गेलै, लेकिन काज नहि भऽ रहल छै। नेपाल से बात करबाक छै भारत सरकार, दू कंट्री के बीच के बात छै, एक देश से दूसरे देश बात करते, एक देश से दोसर राज्य नहीं बात कर सकै छै। हम सब क्या बेर भारतो सरकार में जाकर अपील के लिए कि भाई इतना वोट दिया आपको मिथिला का लोग और सब बात ठीक है, लेकिन मिथिला में भी तो काम होना चाहिए। दुनिया भर में अगर काम हो रहा है तो मिथिला काहे उपेक्षित है। हाईकोर्ट छै पटना में, हाईकोर्ट में केओ केस केलकै, अहाँ सबके जानकारी में रहबाक चाही, आ चीफ जस्टिस